स्टैंड अप कॉमेडियन कुणाल कामराके के नहि चिन्हैत हैत। हुनकर जे व्यंग्य करऽके शैली रहै छै, सङ्गे पॉलिटिकल स्टाररके लऽ कऽ ओ जादा चर्चामे रहै छथि। हँ, हुनकामे एकटा चीज आरो देखल गेल छै, कॉमेडी तऽ करै छथिन, कॉमेडीके सङ्गे सङ्गे ओ विवादमे सेहो फँसि जाइ छथिन। कतेको बेर विवादमे फँसल छथिन, कतेको बेर हुनकर वीडियो एहन एहन छै जे डिलीट करऽ पड़ल छै। फेर ओ एकटा अपन कॉमेडी शोके लऽ कऽ विवादमे पड़ल छथिन, जाहिमे सँ एखनके विवादसँ लऽ कऽ पहिलेके विवाद धरिके बात करब। एखन हुनकर लेटेस्ट वीडियोमे अम्बानीसँ लऽ कऽ पी एम नरेन्द्र मोदी धरिके ओ अपन निशाना बनेने छलखिन हँ कॉमेडीमे। ओहिके बाद गृह मन्त्रीके सेहो नहि छोड़लखिन। ओहिके बाद एकनाथ शिन्देके ओ गद्दार धरि कहि देलखिन। एहिके लऽ कऽ बहुत बेसी विवाद भेलै हुनकर शोके लऽ कऽ, जे एखन कॉन्ट्रोवर्सीके रूप लऽ लेने छै। ओहिके बाद बात करी सलमान खानपर। पॉलिटिकलमे तऽ ककरो ओ छोड़ै नहि छथिन, सङ्गे सलमान खान वा कोनो भी सुपरस्टारके सेहो नहि छोड़ै छथिन। लगभग सन् 1998के बात छै, जखन सलमान खान एकटा ब्लैक हरिणके शिकार केने रहथिन तऽ हुनकापर केस रहै पड़ल। ओहूके लऽ कऽ हुनकापर ओ निशाना देने रहथिन। ओहिके बाद सन् 2002मे जे एकटा रन केसके लऽ कऽ जे सलमान खानपर बात चलल रहै, ओहूके लऽ कऽ हुनकापर कॉमेडी बनेने रहथिन। रिपोर्टके अनुसार तऽ एतेक धरि बात आयल रहै कि हुनकापर, कुणाल कामरापर सलमान खान केस सेहो करऽवला छलखिन हँ। आ बात की भेलै नहि भेलै, ओतऽ शॉर्ट आउट भऽ गेलै। मुदा एखनके जे पी एम मोदी आ अम्बानीवला हुनकर जे शो छै, ज्यादा कॉन्ट्रोवर्सीके रूप लऽ रहल छै।